मधुबनी जिला मिथिलाके एकटा अभिन्न अंग अछि। मधुबनी मिथिलाके प्राण बुझू। दरभंगासँ 1972मे अलग जिला बनल। मधुबनीके क्षेत्रफल लगभग 3501 वर्ग किलोमीटर अइ। जनसंख्या 2011के जनगणनाके अनुसार करीब 44 लाख छल, जाहिमे 5टा अनुमंडल, ब्लॉक 21टा, पंचायत 399टा आओर गामक संख्या 1111टा छल। मधुबनी जिला मैथिली ब्राह्मणके जनसंख्या बेसी अछि। धर्म के आधार पर कुल जनसंख्या 81.39% लगभग हिंदू और 18.25% लगभग मुस्लिम। मधुबनी जिला में मैथिली बजै वाला यानी माँ मैथिली बजै वाला लगभग 84.07% व्यक्ति छथि। मधुबनी में शक्तिपीठ उच्चैठ माई के मंदिर, जतऽ कालिदास जी के ज्ञान प्राप्त भेलनि। मंगरौनी बुढ़िया माई के मंदिर, कपिलेश्वर बाबा स्थान, ननौर दुर्गा मंदिर, राजनगर किला आओर बलिराजगढ़ में पुरातन ढांचा इत्यादि सब धार्मिक स्थान अछि। बिहार सरकार के बहुत रास विकास परियोजना सेहो एखन मधुबनी में चलि रहल अछि। मधुबनी जिलामे रेलक जाल देखल जा सकैत अछि, जाहिमे प्रमुख स्टेशन जे मधुबनी जिला स्टेशन जे 1902 ईस्वीमे बनल अछि, जे अपना आपमे पूरा देशमे भव्य पेंटिंगके लेल जानल जाइत अछि। मधुबनी स्टेशन पर एखन बनल सुन्दर आओर भव्य कलाकृति आबयवला आगन्तुक लोकनिक मन मोह लैत अछि। जयनगर स्टेशन जे नेपालके बॉर्डरसँ सटल अछि, एकरा अन्तर्राष्ट्रीय रेलवे स्टेशन कही तऽ कोनो संशय नहि, किएक तऽ नेपालके लेल सेहो एतयसँ रेल चलैत अछि। अन्य स्टेशन मे झंझारपुर इहो स्टेशन बहुत पुरान अछि। घोघरडीहा लोकहा रेलवे स्टेशन जे एखन बंद अछि, लेकिन ओहो बहुत जल्दी पुनः शुरू भ जायत। मधुबनी अपन कलाकृति के लेल पूरा देश विदेश तक जानल जाय छै। संग मधुबनी पर्यटन के लेल बहुत रास स्थान जतय अहां घुमि सकय छी। जेना Madhubani medical college, Jhanjharpur medical college, Jaynagar Kamla नदी बैरेज, कोसी नदीमे एशियाके सबसँ पैघ पुल जे रोड पुल अछि ओ मधुबनीके भेजा गामसँ बकौर तक दूटा जिलाके जोड़ैत अछि। कनेक्टिविटीके बात कयल जाय एन एच 57 बहुत रास विकासके मार्ग अछि। मधुबनी जिला होइत बहुत रास नदी बहैत अछि जेना कमला बलान, भुतही, तिलजुगा, कोसी एहि तरहे नदीके जाल सेहो बनल अछि। मधुबनी अपन मिठगर बोलीके लेल पूरा देशमे प्रचलित अछि। मधुबनीके खान पानके बात कयल जाय दालि भात तिलकोर तरुआ माछ दही चूड़ा मखान इत्यादिसँ परिपूर्ण